डारि लाल डारि लागल गरुड़के गरुड़के वाला सोने बाहु बान करोड़ा रूपे बानो गजमोती माला अन्धा पावे नैना संयुक्ता कोढ़िया कोढ़िया बिच निर्मल काया बाँझी बाँझी नारि पावे पुता ई ई बिनी सुने मन चित्ता अनधन लक्ष्मी बढ़ै विश्व अनधन लक्ष्मी बढ़ै विश्व जे ई बिनी सुने मन लाग वंश नहि होत विश्व दोष पुरुष चलत लछकोश जे ई एहि बिनीके लागत वसात दीप दोष नहि आबत पास गोसाउनि दान वर मान वर सोहाग वर सुन्दर वर आसन जगत गोसाउनि मधेश राजाके ओहि बेटी मुँहे उदय ली ने कुमार खा कऽ ओहि मुँहे बहिन मधु मधु महानाग श्री नाग नाग श्री दाइके पाँच पुत्र कोख भरि नाहरि करताहरि बेरसी बियाह यही यही मानिक धरहर दाढ़ी गोसाउनिके संग भाग लेली सन सोहाग सुनाहर के। पटा फेर फट फेर हँ। गोसाउनि दाइके एक ढक छियनि पुआ पछाड़ बसात छियनि पोखियाके लाख छियनि भमरा सन छियनि मेघडम्बर सन छाती छियनि पूर्वावती पाँती छियनि बिनी सुनत झाड़ि कोन बिनी उठत पहिल कोन बिनी सुनत झाड़ि कोन बिनी उठत दोसर कोन बिनी सुनत झाड़ि कोन बिनी उठत तेसर कोन बिनी सुनत झाड़ि कोन बच्चा फेर ओकरा बिनी तीन बेर उठत कही कही ने। चारिम कोन बिनी सुनत झाड़ि कोन बिनी उठत पाँचम कोन चारू कोन अरुण अधुना सम्पूर्ण गोरा दाइके पाँचो बेटी आन गेल भाइ शंकर बियाहल गौरी दाइके बेटी ई बटा सोहाग हँ वर सुन्दर वर आधा जगत धन मधेश राजाके बेटी बहिन श्री नाग ने दाइके पाँच पुत्र कोखि भरि नाहरि ताहरि के होय उएह मानिक कहै छै बरसी बियाह लिली सन सोहाग सोहाग बैसन पटा फेरू सोहाग सौभाग एक बेर नाहरि और कनि फेर एक बेर और कहि गोसाउनि दान वर मानबै सोहाग वर सुन्दर वर राधासन जगत गोसाउनि मधेश राजाके बेटी एक बहिन मधु मधु महानाग श्री नाग दाइके पाँच पुत्र कोखि भरि नाहरि परताहरि के होय लिली सन भाग गोसाउनि सन भाग लिली सन सोहाग सुनार पटा फेर विवाह बड़ी महादेव से भेलनि भेलनि हिमालय हिमालय पर्वत पर तू मैना बैठ कऽ पढ़ि दही पहिल किताब। पुत्री पढ़ियौ हँ तू पढ़ि। मना मना केलखिन तथापि ओ चलि गेली ते हुनकर नाम उमा पड़ल। 8 वर्षक भेला पर महादेव हुनक तपस्यासँ प्रसन्न भऽ हुनकासँ विवाह कऽ लेल लेल। ई समाचार सुनि मैनाक मैना बताह जकाँ करऽ लगली जे फूल सनपति चिन्ह गेलखिन जे ओ आन कियो नहि छथिन महादेव छथिन। पार्वती सखी सभक मनो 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 केलापर ओकरा सभकेँ घर विदा कऽ अपने महादेव संग बसहा पर चढ़ि चल गेली। सखी सभ घर आबि मैनाकेँ सभ बात कहलखिन। ओ अपन कपार झाँटय लगली जे हमरा कपारमे यैह लिखल छलै जे एना एना भऽ जेतै छथि किन्तु आब जे भऽ गेल तकर कोनो उपाय तऽ नहि। हिमालय हिमालयके तेसर बेटी भेलखिन गंगा। ओहो जखन पैघ भेलखिन तखन एक दिन महादेव भिखारीक रूपसँ आबि गंगाके अपन जटामे नुकाय नुकाय भागि गेलखिन। मैनाके जखन ई बुझलनि तखन फेर माथ कपार झाँटय लगली जे ई ई धन्धा छैक जे हमरा बेटीके सभकेँ चोराके लए जाइत छथि। तहिया तहियासँ गंगा सतत महादेव जटामे रहल लगलखिन। एतबी टा के छी।